बताउ तो भोरे भोरे कतऽ जा रहल छियै? अरे जतऽ भी जाइ छियै खाली अहाँ हमरा साथे चलल कर। देखो कतऽ जाइ छी से कहबै न तऽ खाली चलल चल कथी छै? आँय कतऽ जाइ छियै नहि जाइ छियै तू सब हमरा कहबै न। अरे कतऽ जाइ छियै बता दू अहाँके? अरे तऽ घर में बैसल रहबै हाथ पैर जोड़ के से तैसे दिन दुनिया करते गए। अहाँके कहऽ के मतलब? अरे जहाँ भी जाइ छियै कोनो काजे से जा रहल छी, बुझला कि नहि? कोनो काजे से जाइ छी तऽ हमरा कहबै न कोन काज से जाइ छी। अहाँ तऽ घर वाले छी, कोनो पड़ोसी के हमरा नहि कहबै? खाली भगवान से एतबे दुआ मना हाँ कि जे हम काज से जा रहल छी उ काज हमर सफल भऽ जाए, बुझला कि जे नहि? काज से जा रहल छियै? हाँ। दिल्ली बम्बई जा रहल छी की? दिल्ली बम्बई जाइ नहि छियै, बैंक लूटे लए जाइ छियै। जेबही बैंक लूटे ला? हाँ। के माइक में हम तब नहीं जेबै बा। अरे चोरी चकारी करब फंस जाब हम। अरे बैंक नहीं लूटबै तऽ फेर? लेकिन नहीं तऽ आप अपने तऽ कहलियै तऽ कतऽ जाइ छियै कोन जगह जाइ छियै की काम से जाइ छियै से तऽ हमरा कहबै न। रे बेकारे तोरा संग कऽ लेलियौ, बेकारे संग कऽ लेलियौ। बेकारे कहाँ संग कऽ लेलियौ? बेसी बुझे अहाँके ई। चल हमरा साथे खाली आँखि मुनि के, बुझला कि नहि? खाली भगवान से एतबे मना कि जाहि काज से हम जा रहल छी ओ काज हमरा भऽ जाए, तब तब भरि जिंदगी अपना सब मुर्गा चावल खाइत रहबै बैठ के आराम से। दुनिया में सब चीज के बिना लोग रह सकैया लेकिन बहू के बिना नहीं रह सकैया। जुआनिये में बहू हमर मरि गेल। आइ हमर बहू जे जिंदा रहैत तऽ जरूरे 10-12 गो बच्चा पैदा करने रही तकै। आ ओहि अंगना दुआर में जे है से बच्चा मुर्गा के बच्चा जकाँ ढन ढनायल रही तकै। लेकिन की करू, सबटा आफत हमरे ऊपर पड़ि गेल। जहिया से बहू मरल तहिया से असगरे जे है से काहि काटि रहल छी। भोगे वाला कोई नहीं है। 1 बीघा के घरारी छै आ भोगे वाला कोई नहीं छै। असगरे जे है से काहि काटै छी। की करू, बनाबै ला तऽ हम 3 मंजिल बना सकै छी लेकिन पैसा कौड़ी के की करिए, बचा के रखने छियै। नहीं तऽ कोई जे जानि जेतै तऽ कखन डाका मारतै से था नहीं छै। ताहि दुआरे जे है से एहने घर द्वार रखने छी, अकेले एतऽ बैठ के काहि काटि रहल छी। बजर खसुआ कहीं के की देखै छियै की देखै छियै? आँय गे मुगी ई भेलै हमर ननिहार। गई दैया गे दैया एते बड़का फील्ड। हाँ एते बड़का फील्ड में 1987 के बाढ़ में हमर नाना नानी दुनू मारल गेलै। 1987 के बाढ़ में नाना नानी दुनू मारल गेल? हाँ। हमर नाना हमरा मामा के छोड़ के चलि गेलै। मामा के छोड़ के? हाँ। अच्छा। हमरा मामा के बियाह भेलै। बियाह भेला के बाद 1 महीना के बाद ओकर कनिया मारल गेलै। 1 महीना के बाद? हाँ, हमर मामी मारल गेलै। कोनो बच्चो दऽ के नहि गेलै, धियो पुता नहीं। नहीं, तै दिन से हमर मामा अनाथ जकाँ अनाथक नगरी में बैसल रहै। इतने बड़का प्लॉट में हमर मामा अकेले असगरे बैसल रहै छै। एकरा भोगनाहर कोई नहीं छै। तऽ की अपना सब ले भोगेला? हाँ। हाँ? खेतिया के की कहै छी अहाँ? सही बात कहै छियौ। अब आगे आगे देखी करै छी हम की। माल जाल के तो सानी लगा देलियै, जाइ छी अपनो पेट में सानी लगा ले। ओ मामा चूना लाल बउआ गोर लगै छै मामा। निके रह निके रह। भिनसरे भिनसरे तू कनियो गोर लागू ना, गोर लागू। निके रह मामा। की बतैया, बड़े विपत में हम एलियै हन तोरा न, किछु काज से एलियै तोरा न। काज से? खैर ई सब बात छोड़ा, कहलिया मामा ई मुँह कान के केहन कऽ लेला हो? ई कहिया बउआ, शोक चिंता एहन चीज होइ छै से आदमी के जुआने में बूढ़ बना दै छै। जहिया से तोहर मामी मरला तहिया से हमर शरीर गलल जाइया। हमर शरीर के एहन हाल भऽ गेल, मोछ दाढ़ी पाकि गेल। बुझि गेलियै बुझि गेलियै मामा बुझि गेलियै। जहिया से मामी मरला तहिया से तू शोक चिंता में तोहर ई हाल भेल हन नहीं? हाँ बउआ। मामा कहलिया हमहूँ किछु काजे से एलहुँ हन तोरा न। कोन काज से बउआ? की कहिया मामा, गाँव में सबके अगल बगल में सबके घर में लाइट लागल है कन बिजली बुझलहक आ हमर घर अन्हारे रहैया। गेदैया गेदैया मनसा कोन बात बजे है बुझ हमरो घर में त बिजली है टीवी देखत रहै छी हम। बुझक तोहर घर किया अन्हार छ बिजली नहीं लगेने छ की? की कहिया मामा बिजली लगैतियै लेकिन जमीने के कागज ई जड़ देलकै चूल्हा में। गेदैया गेदैया ई मनसा सने कोने गेलै किया जमीन के कागज हम कहाँ के चूल्हा में जार लियै बुझ त केना झूठ बजै के? बुझक कनिया अहाँ के एको रत्ती ज्ञान नहीं है हैं? कागज पत्तर के लोग चूल्ही में जराबे शुक्र मनाओ कि ई से आया ते दुआरे छोड़ देने ने छोड़ देने या नहीं तो हमरा जका जे स्या रहत त एके थोपी में मुंह फुला दे तू। केतिया केतिया फिर मतलब के हमरा मुंह फुलाबे हम बौआ। अच्छा छोड़ द लेडीज जात के कते बुद्धिया होई छै से त सही बात कहला। तू कह कि अगर बिजली नहीं छै त डिबिया लालटेन जरा लेल कर। देख देख डिबिया लालटेन जे जरबै से डीलर साहब मटिया तेल देबे नहीं करै छै मामा। बुझलहक हम सोचलियै कि मीटर लगवा दियै आ दूगो बॉल जरि लियै घर में बुझला त मीटर लागे के लेल जमीन के कागज मांगे है त तू अपन वाला जमीन के कागज हमरा दैत त मीटर हमरा घर में लग जैते। हम अपन कागज ई की बाजि रहल छ भगिना? सही बात बाजै छियै। अरे हम अगर नहीं हमरा पर विश्वास होया ना त तू यहाँ चला हमरा साथे बिजली ऑफिस आ 2 मिनट ला सर जी लेथुन कागज जमीन के आ काज क के अपन तोरा दऽ देता हाथ में। बौआ तोरा त बुझल ह 1 बीघा के जे कागज छै से एके गो छै। एके गो छै? हाँ से हम केना तोरा संगे लऽ के जइयै से बताब। अरे चला ना मामा चला ना विश्वास नहीं होय है तोरा भगना पर तोरा विश्वास नहीं छ। भगना चोर उचक्का हो अगर चोर उचक्का छै त ठीक है नहीं नहीं आई के बाद हम तोरा नंग नहीं अबा। हे भगना ना ना हमर जिंदा रहते ना जिंदा रहते त हमरा एते भगना हल्ला नहीं होई देते। आयो बिजली बेतरे हम घर में रहै छी अनारे घर में आय कखन मूसा के मर्द के इकले आ के मर्द के घुस जाय कन बिल में कोनो पता नहीं चले कन आ कखनो पैर न छोड़ ले त मूसा छुछुनर सब त की हेतै खून बहतै कि नहीं? तू चाहे चाह भगना के खून बहै ना ना हम से थोड़ी चाहबै। हमर कहे के मतलब ई नहीं छलै भगना अगर तोहर इएह मन छौ त हम तोरा संगे जाय ला तैयार छियौ। चल माय एम्हर कतऽ हमरा लऽ जाइ छ हमरा थोड़बे झाड़ा फिरे के जाइ तू गाछी दिस लऽ जाइ छ। एहन बात नहीं छै बौआ कागज पत्तर घर में नहीं राखै छियै हम। घर में नहीं राखै छियै? हाँ बाहरे में राखै छियै बाहरे राखै छियै। जाउ मामा चाही पेशाब कर कतऽ जा रहल छी हम? मोगी मामा पेशाब नहीं करे जाइ है कन त कागज निकाले ला जाइ है कल के ने बाहरे में राखै छै जमीन के कागज बाहर में कतऽ रखने छथिन? चक्का चक्का कथी ला ताकै छ? कागज रखने छियै बुझली ना टाल में। टाल में? हाँ। पर भाई अयो मामा ई टाल में जे रखने छ पुआरक टाल में आ कोई जे आगि लगा देतौ तहन त कागजो जरि जेतौ। ककर हिम्मत छै जे टाल में आगि लगा देतै? बुझियो जी हमरा जमीन में त एगो कुत्तो नहीं लात रखै छै। बुझियो गैदैया गैदैया मतलब एते सख्त रहै नै? हो दैबा हो दैबा गैदैया गैदैया हम नहीं सुनने छलियै हन बात किया ना कर मामा लाबन ना लाबन। बौआ रुकना रुकना हम अपने लगे रखबो आ हम जरे जरे जेबो तोरा हाथ में नहीं देबो। कागज पत्तर एहन चीज होय है जे ककरो हाथ में नहीं देल जाय है। हां त चला ना जल्दी चल जल्दी चला ना हुनकर बात सही लाठी रख दे रख दे हम मामा के पकड़ लियो हमर हाथ चला मामा चला चला चल आई तोरा जे है बिजली आई नहीं देबो। हेलो I am मनसुका झुनझुनवाला। शर्मा जी हाँ हाँ अहाँके कागज एकदम तैयार कऽ देलहुँ। अरे पैसा देबै आ कागज नहि तैयार हेतै हम तऽ केहनो कागजके तैयार कऽ दै छियै शर्मा जी। हुआ शर्मा जी केने छी हमर पहिले काज करू ना। आइ देखने छी हम लऽ के एलहन इएह दुनू गोटा छथिन। अरे दुनू गोटा नहि एक गोटा छै ई जे देखै छियै मोछ जकर पाकल यऽ हमर मामा छै। ओ हाँ त मामा वाला जमीन या? हां, मामा वाला जमीन। अच्छा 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 अच्छा, ठीक। हम कागज पत्र सब तैयार केने छियै। हम त कागज पत्र तैयार केने छी। आगे की करबा के छै? आगे की करबा के छै जे ओरिजिनल कागज लेलखिन हन। ओरिजिनल कागज? हां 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 हां, जमीन वाला ओरिजिनल कागज दिलवा दिलवा, जल्दी दिलवा। मामा कहलिया कि जमीन वाला कागज दाख द। हां हां, दाख ना, दाख ना, मांगे है कना ऑफिस में, दाख ना। सर मांगे छथु। अरे कागज देबे तहन ना कागज देतै। ले घबराउ पानी पानी पानी, चाय ताय मंगवा दू। चाय ताय के छोड़ू, अहाँ जल्दी सन काज आगा बढ़ाओ। काम तो आगा बढ़ाए रहली हन। खाता खेसरा के जो नंबर है कागज पर नोट करे पड़ते ना। जे करबा के या करू अहाँ जल्दी सन। ओते समय ना की बाज रहल है? तोरा हमरा पर भरोसा छा कि नै? तू यहाँ कह। भरोसा तो छै बौआ, लेकिन छै ना तू, लेकिन तेकिन कुछ नहीं, जे काम करे छे से करे दे। कागज तो हमर दिया द बौआ। अरे कागज तोरा दिया देबा के ताई भ की रहल छै? हमरा तो कुछो समझ में नहीं आबि रहल य। भेलै भेलै, भ गेलै भ गेलै भ गेलै। जल्दी से अब की करे के? अंगूठा अंगूठा। हां मामा अंगूठा दा। अंगूठा के दिए? अंगूठा दा हक ना। अरे गवाह में पूरा भाग ना हो। हां ना दियो। आइ भक आइ देखा के हम बिजली लगाइए लेबै, अगर बिल नहीं भरबै तो ओइ के गवाह के तू भाग ना, गवाह के दऽ सकै छ। बिल नहीं भरते गवाह रहते गे मनसा की कर रहल छै के दैया के दैया। हां एगो आठ बस बस, भ गेलै भ गेलै भ गेलै। एहि पर बीच में दियो। हां और कतो? हां एगो एक एगो कागज लास्ट। रुका रुका, एगो आई पर दियो, आई पर, आई पर, आई पर। हां भ गेलै भ गेलै। जाओ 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 जाओ, अब इनका इनका भेज दियो दिल्ली लाल किला देखेला, इंडिया गेट देखते। जाओ जाओ जाओ। अच्छा अच्छा, भेज दे छे। मामा तू आगे बढ़, हम आबै छी। कागज देबही तब ना भेजना। अरे कागज हम लऽ के आबै छियै, बुझ गेल? हाँ तू 10 मिनट में पहुंच जा, हम 10 घंटा में आबै छी। जा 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 जा, 10 मिनट में पहुंचा। 10 भेजना भेजना, 10 मिनट में पहुंचबे हम आ तू 10 घंटा में भी। मामा हमर कहै के मतलब तू 10 घंटा में जे घर पर पहुंचबा ना तो हम 10 मिनट में तोरा लग पहुंच जाब। ओ से का नाम छले। ठीक छै बौआ, जल्दी आबिहे लेकिन। की की केलिए हम कुछो नहीं बुझलिए। तू आगे आगे देखी सब बुझ जबही। केकर मुंह देख के उठली भोरे भोरे, ई साइकिल पंक्चर भ गेल, जाय छी मिस्त्री के पास पंक्चर बनबे ले। दे दे राम दिलाई दे राम, देने वाला सीताराम। जा ई की हम देखे छौ बुझा, आयो भीख मांगे छौ। जेकरा 1 बीघा के प्लॉट उ भीख मांगतै, जेकरा खानदान में कोई आगा पीछा नहीं आ से भीख मांगते, तू अकेला छा, की बात भेले हो? हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था, मेरी किश्ती वही डूबी जहाँ पानी बहुत कम था। पानी बहुत कम छले? अरे नहीं रे, हमर भैगना हमरा लूट लेलक। तोर भैगना लूट लेलका? हो, हमर भैगना हमरा कहलक मामा हो मीटर नहीं लागल या, हमरा मीटर लगेबाक है, जमीन के पेपर द। अब जमीन के पेपर दिलिए तो हमर जमीन दोसर हाथे हमर भैगना बेच देलक और हमरा रोड के भिखारी बना देलक। की करबा भैया, कलयुग है। ई बात से तो हमरा सीख मिलल कि अपनों पे आइ काल्हि नहीं विश्वास करे के चाही। हाँ बउआ, सब पर विश्वास करिया तो करिया, लेकिन अपना पर कखन को विश्वास नहीं करिया, नहीं तो हमरे जका तोरो भिखारी बना देतो। सही बात कहला। वाओ, वेरी फैंटास्टिक, मटर पनीर। अरे मटर पनीर नहीं होय छै, मटर पनीर होय छै। आ भेरी फुंटास्टिक नहीं होय छै, भेरी फैंटास्टिक होय छै, बुझलौ ना? पढ़ल लिखल नहीं है ना, आ इंग्लिश बोझा। हटाओ एला सा प्यार, टेबुल पर से प्यार हटाओ। क्या हुआ? और हमरा तो ये समझ में नहीं आबि रहल हा, कमैनी धमैनी कुछो नहीं, आ खाली मटर पनीर, चिकन रे, मछली रे, मटन रे, कहाँ से कौन कुबेर के खजाना के हाथ लग गेल? अब हम मैं छोटा मोटा आदमी नहीं रहा, अब मैं लाखपति बन गया हूँ। लाखपति। लाखपति? हाँ। की कहै छियै? खलरा बैंक के जे अकाउंट छौ अपन, हाँ। उ जाके चेक कराही आ देखी अपना अकाउंट में कितने रुपया आयल हन। कितने रुपया आयल हन? लेकिन अपना खाता में पैसा कहाँ से एतै? कहाँ से एतै? हाँ? मामा के जे जे छलै 1 बीघा के प्लॉट उ बेच देलियै हम। केतैया केतैया, मामा के 1 देखलही ना ओहि दिना केना मामा के हम फुसला के अनलियै आ औंठा लऽ कऽ जमीन अपना नाम से कऽ लेलियै, अपना नाम से कऽ कऽ हल्ला हाथे बेच देलियै आ अकाउंट में रुपैया राखि लेलियै। दया के दया आइयो, जब मामा के जमीन अहाँ बेच देलियै तो फिर मामा के की हाल होता है? मामा के की हाल हेतै? हाँ। मामा के हाल पूछे छै, मामा के हाईवे के भिखारी नहीं गली कुची के भिखारी बना देलियै। आ गली कुची में कहते दे दे राम दिला दे राम, देने वाला सीताराम। दया के दया, यानी कि मामा के जमीन जथा बेच कर मामा के भिखारी बना देलियै। वाह, लेकिन एगो बात, जब अते पैसा छै बैंक में तो किया ने नीक से घर द्वार बना लो आ हमरा कुछ गहना गुड़िया बनवा दू? बनवा लू ना, गिरा तिरा गिरवा लू की? नहीं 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 नहीं, हमरा लाखपति नहीं बनवा के ये, हमरा तो करोड़पति बनवा के है। जब हम करोड़पति बनबै तो कैमरो चलबै तो लोग सब कहते हवे जा रहल छै mister Natwar Lal and Chunalal gang सब बिहार। यौ लेकिन अहाँ करोड़पति कोना बनबै? हाँ कोना बनबै? हाँ? अरे अगला टारगेट छै तोरा नहिरा के। गदैया गदैया, हाँ हमर नैहर। गदैया के केहन बात करे छियै? आइयो चोरो चोरी करे त अपन घर छोड़ के, लेकिन अहाँ हमरा नहिरा में टाका डालबै? आय केहन बात करे छियै अहाँ? कोन अपन घर, कोन अपन घर? आय अपन घर, अपन घर के नै छै गे, तोहर हक हिस्सा देतौ तोहर भाई भ जाय। आय ये भाई भ जाय हमरा किया देतै? नै देतै एकर मतलब कथि हमर घर में टाका डालबै? अरे नहीं देतै त ओकरा से छीन लेबै हम, छीन लेबै। कनिया। हाँ बाबूजी। कथी बनबै छै? पत्ता गोभी के सब्जी, दाल भात। पत्ते गोभी के? त कथी बनैया? दोसर चीज न भेल बने? दोसर चीज कथी बनै? जे रहतै से न बनैबन। ई अपना पोखर में ने हाँ मछली मारल के। अच्छा। 25,000 रुपया देलक। ओ 25,000। हाँ, ओकरा ओरिया के राखो। अच्छा ठीक है। बढ़िया से कतौ घुसिया के वैसे ओइ बेर में मांगा तो फेर को। हमर एते याददाश्त कमजोर नहीं जे कतौ घुसिया के रख देबै, ई अपन वाला नहीं बुझत। और दोसर चीज बना न करनी। अच्छा हम तुरंत खाना बना दै छियै, ई बैसो आराम से। अरे पत्ता गोभी के की तरकारी खाए? अरे हमरा ओतऽ त मटर पनीर बना रहल है। कोना कोना एलियै यौ? बाबूजी गोर लगै छियै। बाबू गोर लगै छियै। और सब बढ़िया छथि? हां हां बढ़िया छै। लू लमान बैसू आउ। हां हां भौजी नीक छी ना? दाइ कोना कोना एलियै, फोनो नै केलियै। बस अहाँ सबसे मिले के मन भ गेलै। गदैया गदैया कते मन हमरा सबके मानै छथि। बाबू तो ठीक छ ना? हां ठीक छी। अखन ते एलियै नमहान, अपना पोखरी मोहार पर से माछ बनेले तो यहाँ बिक्री भेलै ने 25,000 रुपया कनिया के दै एलियै हन। 25,000? हां बुझियो पोखर में से माछ जे बिक्री भेलै 25,000 के बिक्री भ गेलै। हां आ ओहो से की 2-4 दिन पर 25,000 50,000 ओनाही आबैत रहै है। ओ 2-4 दिन पर मराय है माछ? हां 2-4 दिन पर मराय छै माछ। महीना में कते इनकम भ जाइ छै? पिछला महीना में 6 लाख रुपया आयल छलै। 6 लाख? बाप रे बाप, ત્યાં तो बिल्डिंग पर बिल्डिंग पिटने जाय है। देखो तो के क्या मंजिल है मकान बना लेलियै? 3 मंजिल बन गेलै है। हां हां 3 मंजिल बन गेलै। नहीं कल यहां से बैसू हम चाय पानी बना। नहीं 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 नहीं, चाय पानी बनवे के कोई जरूरी नहीं। अरे कौन जरूरी नहीं है? केना नहीं बनेबे चाय पानी? जब कर कुटुंब होय त चाय पानी बना के नहीं देबा। चाय पानी के जरूरी नहीं कर। अरे हम तो जे काम से एलियै उ काम होय दियो न कनी। कोन काम से एलियै पाहु? अरे भौजी की बताओ, कहलिए बाबूजी हमरा ओता नहीं एलखिन एको दिन। हाँ बाबूजी बहुत दिन भ गेलै हमरा ओता गेला, ताहि दुआरे हम कहलिए बाबूजी के अपना ओता लऽ जैतियै, 2-4 दिन खियैतियै पियैतियै, अपना ओता रखतियै। देखो हमरा कोनो घर में खाए पिए के कमी होय है, 2 दिन पर 3 दिन पर मीट रे मछली रे मुर्गा रे सब चीज बनते रहे है। हमरा ससुर के कोनो इतना दिक्कत थोड़ी होय जे अहाँ हियाँ जाए। नहीं बात बुझबै, नहीं बात बुझबै अहाँ। तो बुझेबै तब ना हम बुझबै। हमरा शौख लागल यऽ कि हमर ससुर हमरा ओतऽ रहए 10 दिन, बुझलियै, ताहि दुआरे शौख के कनि पुरबै दिअ। बुझक ससुर जी के लऽ के जैतै आ हमरा नहीं लऽ के जैतै, ये दाइ हमहूँ चलब अहाँ हियाँ। हां हां भौजी अहाँ खेले जेबै, अरे अहूँ जेबै, और नीक लगतै। कथी मोर कस्सो दे खरियान कऽ देबो। कथी भेलै? कोनो काज हम करे ला चाहे छी तो तू बीच में तू रुकावट भ जाय। अरे हम रुकावट कहाँ केलियै, हम तऽ बस भौजी के चलऽ कहलियै। उ की करते अलहुआ होता उखाड़तो तोर भौजाई। तो बाबू की करते? बाबू से काज या। हां हमर बाबू से कोन काज या? छै ना। हां भौजी से काज ने बाबू से काज। हां के हमरा कुछ समझ में नहीं आबि रहल या। तोरा ओनाहिते ने समझ में आबै हो कन। ये कोन काज कर? जखन ते सब काज भ जेतै तकर बाद तोरा समझ में चलि जेतौ। अखन ते बता दिए ना। अखन कोई जरूरी नहीं है, जखन काज हमर भ जात तब तोरा समझ में चलि जेतौ। कहलियन बाबूजी हां कि 2-4 दिन ला चलथुन हमरा ओता, रहथिन ओता बैस के खेथिन आराम से। ठंडा के मौसम छै, आराम से खेंडा तर में घुसल रहथिन आ अंडा रे त मुर्गा रे माछ रे खस्सी के मांस रे ई सब खिएबै हम। ओ हाँ मुर्गो आ खस्सी के मीठो आ अंडो सब। हाँ हमरा शौक लागल या कि हमर ससुर हमरा घर पर बैसल रहे आ हम ई चीज सब आनि आनि के दी खिया खाओ। तुम तो जवाब चाहे रेस्टो तो हैत नहीं थोड़े दिन। अरे अपना होता तो सब दिन रहबे करै छथिन, किछु दिन तऽ कनी बेटियो ओतऽ रहथिन। नहीं रहबाक चाही, नहीं रहबाक चाही से नहीं। चलो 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 भौजी के कहि देल। भौजी बैग ल लेब। कतऽ जेतै बाबू साथे? हम चलब। अरे यहाँ जे चलि जेबै तै 3 मंजिल मकान के देखभाल करतै? साँझ बाती के देतै? मकान के देतै? और कोई बात नहीं, ताला मार देबै, हमहू चलब। आ नहीं छोड़ के जाए के चाही घर दुआर के, नहीं तो भम पड़ जाए है कान, दुभी जनम जाए है घर में, बुझलू कि नहीं? अहाँ नहीं जाओ, अहाँ रहबै तब ना दुभी कमेबै घर में। चलो बाबूजी के लऽ के जाइ छै तऽ जुगता के लऽ जेबै की? आ बढ़िया से खाना पीना देबै, कहियो दिक्कत नहीं करबै। देखै छियै हमर बाबूजी कते फूलल फालल छथिन, एना नहि होय कि अहाँके सासुर में जाके हमर ससुर जी लेट जाए। अहाँके ससुर तऽ हमरो बाबू है ना, हम ख्याल रखब ना बाबू के। गोर लागै छी, चलै छी किया? गोर लगते हैं। खुश रहू, खुश रहू। चल चल कनिया देखैत रहबै सब चीज। हां हां सब का देखैत रहबै, खाली तोरा घरे के चिंता रहे बाबू। ये बात है, बड़ा प्यार से पाहुन माँ हमर ससुर के ले गेलै है। पीला पीला हमर ससुर जी, पीला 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 जमा जी, पीला पीला हमर ससुर जी, पीला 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 जमा जी। जल्दी से अंडा दो। अरे दै छी तैरते त दो मेरे ससुर जी का अंडा खाने के लिए। मजा एकदम। माछ बनवा दो, माछ माछ लाओ। नहीं ना माछ ना, माछ तो अपने पोखर में। अच्छा अच्छा। अरे माछ नहीं खाइएगा तो मुर्गा का रंग खाइएगा। हाँ मुर्गा के रंग खाएंगे। अयो माछ मुर्गा वाला कल हमर बाबू को तो पिए नहीं जाय छी, हमर बाबू के लेक जाय कतलो रेक जेते। अरे तो क्या हो गया, कोनो रात है नहीं तो वहां पर हम सब क्या हो जाते, कहीं पर लुढ़केगा हम फिर उठा लेंगे अपना ससुर जी। क्या ससुर जी उठा लेंगे, उठाइए यार। ई लो ऑमलेट लियो बाबू, तोरा कहै छियो नहीं नहीं पिया ओते, ई ले बनवा के कमे पिए छी, कमे कमे कमे। सुन ना मन बढ़ले जाय। खाठू ना, खाठू ना बाबूजी। हां हां खाठू। केहन बनलै आमलेट? ए बढ़िया। कहला की सुनो ना, अरे की कहू ना, अनार के कन पोट छोड़ा के दियो बाबूजी के खाय ले। लाओ। हां हां लाओ दै छी। की मजा आबै छै? मजा आबै छै पिए में। हां पूरा बोतल सधा दोत आ एगो हमर काज कर दोत। कोन काज यो? अरे कहबै ना, टाइम आबै दियो। अरे अपने आप कहेंगे ससुर जी। तो अभी बोलिए ना। नहीं नहीं अभी कुछ नहीं हुआ है, बोतल पीजिए पहले, धार का पीजिए, करक पैक मारिए। बाप रे बढ़ा दी। हार्ड है, करक पैक है, पटियाला पैक। कहे ससुर जी। हाँ अरे ये मरैया जो देख रहे हैं, हाँ। आपको माया नहीं लग रहा है? माया क्या लगेगा, कमा के अपनो बनाइए ने। मरबै साला के हाथे नहीं लग रहा छै, घुमा फिरा के हम बात करे ला चाहे छियै, ई तो कोनो बाते नहीं सुनै छै। कहलिए ससुर जी। हाँ अरे 50-25 हजार रोज के आमदनी है इनका, महीना के सुनै छियै 6-6 लाख रुपया आबै छै। 6 लाख तबे करता है, आपको कमाइएगा तब न होगा। हाँ बुझ, हालांकि ई बुढ़वा के हमरा बुझाइ चढ़लै नहि, ताहि दुआरे ई हाथ नहीं लग रहल या। पीजिए पीजिए पहले पहले पीजिए। और पीजिए। जा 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 साला के हमको भाई के हम गिरबो ने के नसो ले लगा डोरी भाई मारलू लाइट हम ससुरवा पर से ससुर हमर गिरते, लेकिन ओई के बदला में हम ही गिर गेलौं। ए हमको तो नसो ने चढ़ा, नशा ने चढ़ले नहीं, हम बुझै छियै। अरे की करे ए नशा ने चढ़लै साला के, नशा त चढ़बाक चाही, किया त दारू ओरिजिनल लेने छलियै। ई की करे छै तोहार? नहीं नहीं पियत पियत पियत। हाँ आब जाके नशा चढ़लै। अनार कोठरा के दियो बाबू के। जे मैं के हमर बाबू गिर किया गेलै या गदिया के बाबू। ओ बाबू हां गदिया गदिया हमरा कहि के छै बुझा बाबू। हां आब जाके पूरा नशा एकरा चढ़लै। बुझा कहली अनार के पट छोड़ा के बाबू के खिएबै। बाप के आलू आ अनार के पट छोड़ा के खिबैया। हां एकरा अपने पट छिट रहल है, तू अनार के पट छोड़ा के जरा जमाना रख। बहुत सार के खियलियै बहुत। हे हमर बाबू के गाल नहीं तू कह दै छी हम। अरे गाल नहीं दै छी, जा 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 आब हमरा एकरा खानादारी करे। पिया के बाबू के सुता दियो त। अरे सुता देबै, चल जा सुता देबै कर। पिया के हमर बाबू के उल्टा देला। घर जो पहिले। आब जाके हमर काम बनते। एना करै छियै अंगना में रहबै त एकर बेटी है, कुछ बाजबै त कहते हमरा बाप के साथ ना करैया। उठ सार उठ उठ उठ। हमरा देख हम के छियै? जीजाजी। मरबै बुझा हमरा कहि रहल है जीजाजी। हाय हाय घर से ताकू हमरा दिस आ कहू हम के छियै? बाबू। बाबू मरबै ई की बाजि रहल छी? त अहाँ के छियै? हम छियै बेटा। बुझा बुझा आ कट्टा हमरा बुझाइए डिस्ट्रिक्टे घुमि गेलै। आइ आ अंचल के कोनो पता हे नहि है कन, थाना कतऽ से एतै पता। आइ चलू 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 चलू। और बाबू गोर लागै छियै। मरबै है चल हमरा बाबू मैं के दो छियै। मैं तोहर कतऽ छौ? मैं तोहर उड़ि गेलौ साला। चल चल इया तऽ तोरा गाछी में लगा के खपलैया छोड़े। की बाजै छै बाबू? आ बाबू को बाबू के दही देबै खाइ ला तब नशा टूटतै, कियाकि दही खट्टा होइ छै ना। हैया सुनू ना सुनू ना, कहाँ गेलै? गे माय गे माय, ना हमर बाबू छै ने मनसा छै। कतऽ गेलै दुनू कोइ? यौ कहाँ गेलियै? गे दाय गे दाय, हे मनसा हमर बाबू के लग कहाँ चलि गेल? बुझा हमरा डर होय लागल, कियाकि हमर मनसा एक नंबर के नेटवर्क लाल छै, जकरा माथा पर हाथ दै छै ओकर घर घरारी सब बिकवा दै छै। गे दैया गे दैया, ना जाने हमरा बाबू के साथे की करत मर्दवा नहीं करत से नहीं जाए। बाबू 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 हमरा बोंग लाल पत लगाऊ बाबू। मारत मारत बोंग लाल बाबू बाबू अखन बाबू बाबू हमरा दारू पिया के अंधा किया के हमरा मार रहल मार रहल छियौ। तोरा ओहि दुआरे मार रहल छियौ कि तोहर जते जमीन जथा छौ, घर 3 मंजिल मकान छौ बनल, उ हमरा नामे तोरा लिखे पड़तौ। हम ककरो नहि लिखबाब। सास बोंग फूल गेल या दुआरे हमरा दारू अंधा गाम लटकिया के हमरा मारि रहल यऽ बाबू। देखै छी पाछे मुंशी आबि रहल छै। जब तक तू हमरा नामे नहि लिखबेबे जमीन जथा तब तक तोरा छोड़बौ नहि। रे सार रमन हमरा मारै छै रे, रे सार रमन मारै मारै छियौ। जब तक जमीन जथा नहि तू हमरा नामे लिखबे तब तक तोरा छोड़बौ नहि। चल तू हमर केस करबौ, छोड़बौ नहि। केस उजाड़ देबौ। जी बेहतर जी बेहतर लिखबे कि नहि? लिखबे कि नहि? मुंशी साहब लिया लिया चलू उठा के तब लिखी। चलो उठा ले देबी के दैया मार देल हमर बाबू के। के दैया के रे टुनकी वाला हमर स्या के हम कस्या बगल के दैया के मार देल के बाबू हमर बाबू के। के दैया के मार देल हमर बाबू। हमरा बचा के भाई मार की बचा के हम जाय तोरा के तोरा आबै अहाँ से लेट रे के हमरा बाबू के किया मारै छियै? तोरा बाबू के एहि दुआरे छियौ कि जते तोरा बाबू के जमीन जता छौ घर घरारी छौ जते घर बनेने छौ सब हमरा नामे लिखतौ तकर बादे छोड़बो। कथी छी अहाँ? कोन हमर बाबू के बेटा छी से अहाँ के नामे लिख देत? छोड़ दो हमर बाबू। आरो फूल गेलै आरो हम नै छोड़। जल्दी कर यो यो की भेल अहाँके? जल्दी करू ना, जते लेट करबै ओते हमर फीस बढ़त। अहाँ घबराय कथी ले छी? अरे जते पाइ बढ़ते बढ़ै दियौ, अहाँके हम देब पाइ, बुझलहुँ? लेकिन बुढ़बा के औंठा लऽ कऽ रहबै, लऽ कऽ जल्दी रहबै। दिलबबियौ ना अंगूठा। अच्छा दियाबै छी दियाबै छी। अरे नहीं जिंदा में उ देतै तो ओकर हांगुर के काटि लै के हेकन औंठा लऽ अरे लेतै। नहीं नहीं सरकार, अरे मरला अंगूर के की करबै, जिंदा अंगूर के अंगूठा चाहिए हमरा। अरे जिंदे आंगुर के हेतै। औंठा दही, औंठा दही, औंठा दबी के नहीं, दबी के नहीं, सर मार देबो तोरा, मार देबो। छोड़ दे छोड़ दे। नहीं औंठा नहीं दही, नहीं दबो मर गया बस सही मार औंठा नहीं दबो। चलो नहीं दबो। ये दिलवा दे। ये भाग लो भाग लो भाग लो भाग लो। हे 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 भाग लो। जो ससुरबा न त आइ पानि देबो तोरा, पानि देबो। के मार के ले, के मार के ले, ई साला के मार के आइ साला के आई चाह कपार छाड़े ले। अरे घम गई तू हमरा साथे एते किया कर किया न करू? ये सुनले त गेल गई सब तोरे ला कर रहल छौ हम ना। किया हमर बाप के खून करे पर लागल छिया? किया हां बार बार कल हमर बाप के खून करे पर लागल छिया? खून कर दे, जब तक नहीं जमीन जथा हमरा नामे कर दे तब तक छोड़बै नहीं ओकरा। जमीन जथा? खाली जमीन जथा जमीन जथा कथी छै? कथी छै? क्या हो हमर बाप के हाथ न लगा सकै छिया, हाथ न लगा सकै छी, कहि दै छी न त अहाँ के हम मार देब। हां हमर बाप के हाथ लगली त गे गे हम तोहर सिया छियै। हां नहीं चाहिए हंसिया, नहीं चाहिए। अपना कमाने खटने में घून लाग गेलै, दोसर के जमीन जथा हरप पर लागल, दोसर के कनावे छी। केहन छी अहाँ? केहन छी? अरे धन के लोभ अहाँ के अंदर के इंसान के मार देने या, मार देने या। जे कि धन के कारण अहाँ न कोनो रिश्तेदार के चिन्है छी न केकरो, बस सब के जमीन जथा हरप पर लागल छी। मामा के जमीन जथा हड़प लेली, बेचारा के भिखारी बना देलिए। आइ हमर बाप के पीछे लागल छी। कल जाके अहाँ हमरा बेच देब, के देखले है? कल जाके अहाँ हमरा बेच देब। लेकिन कहे नहीं है चोरी के धन मोरी में फाप के धन प्रायश्चित में जाए है। अरे कहियो न टीके है के इस सब धन, कहियो नहीं। कब तक दोसर के धन पर में कूदब? और अपना कमा खटा के जे करे के से करू ना। अगर गांव वाला सबके जमीन हर पावे कोई मिल के अहाँ के मार देत, की करब ओहन धन लका जाय के बदला अहाँ के जान चल जाए। और बात रह गेलै दोगला इंसान सब के। अरे ये सब तो पैसा के कारण कोनो डुप्लीकेट कागज बना सके। कहां गेलै? कहां गेलै? केकरो जमीन केकरो नाम कर सके? हम तो पैसा वाला के काम करै छी। भाग कहीं के कुत्ता, ओकरा मारै छी। ओकरा नहीं मारिया। अरे सही में हम ओकरा किया मारे छे? सबसे बड़का गुनहगार तो हमरा घर में बैसल है। अगर अखन के अखन पुलिस से कह दियो ना तो अहाँ के हाथ में हाथ करे लगा के सीधा 3 छोर के भीतर कर दे, सीधा 3 छोर के भीतर। धन के लोभ में आबि के रिश्तेदार सबके भूल गेल, रिश्ता नाता सब बिसर गेलै, यहाँ सब बिसर गेलै। आइ धन के कारण हमर बाप के जान के पीछे हाथ धो के पड़ल छी, जिनकर कोनो कसूर नहीं छै। कहाँ गेल अहाँ के अंदर के इंसान? देखियो देखियो हमरा बाबू के भीतर कते डर घुसल छै। केना बहला फुसला के अहाँ एलियै कि चलत बाबूजी हमरा घरे, हम ई किएबै ओ किएबै, खातिरदारी करबै। लेकिन की केलियै? अहाँ जान के पीछे पड़ गेलियै, उनकर जमीन जता के पीछे पड़ गेलियै। अरे एना में तो लोग अपनों पर विश्वास नहीं करते, अपनो रिश्ता नाता पर विश्वास नहीं करते, केकरो पर नहीं। किया कि के कखन धन के कारण केकर जान ल लेते, के देखने आए किया है ना करे छी। हमरा नहीं चाही कुछो, नहीं चाही कुछो, हमरा जे हम वह हम खुश रहे छी। बाउल हमरा से जमीने लेके चले तो प्रेम से ली तू, हमरा मार पीट के लगे की फायदा मिलत? एक लेके मार देलू हमरा, लोभ the के दारू पिया के अंडा सब खिया के। बाबूजी, माफ कऽ दिया। एहि धन बीच के लोभ में हम एते पगला नहीं गेल छलहुँ, एते अनरा नहीं गेल छलहुँ कि रिश्ता नाता अपनो तक के बिसरि गेलहुँ, अपनो तक के बिसरि गेलहुँ, ताहि के लए के यहाँ के साथे एते बड़का अन्याय केलहुँ। लेकिन बाबूजी अब हम सुधरि गेलहुँ, सुधरि गेलहुँ। जतेक हम पाप केलहुँ हम जाके हमरा प्रायश्चित होइया कि हम बहुत बड़का पाप केलहुँ। अहाँ के साथे केलहुँ, काल्हि मामा के साथे केलिए, कते बड़का गलती केलिए हम, कते बड़का गलती केलिए। लेकिन बाबूजी आइ तारीख के बाद एहन गलती नहीं हेतै बाबू, एहन गलती नहीं हेतै। हमर कनिया सही में कहलको कि चोरी के धन मोरी में जाइ छै आ पाप के धन प्रायश्चित में जाइ छै। ताहि दुआरे आइ के बाद हम ककरो साथ बेईमानी नहीं करब बाबूजी, ककरो साथ बेईमानी नहीं करब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु अखनो भी समाज में एहन एहन आदमी सब छथि कि जे एहि तरह के काज करै छथि। जी हाँ, लोभ लोभ बहुत ही खराब चीज होइ छै। जे इंसान के अंदर लोभ ढुकि जाइ छै ओ दरिंदा एहने बनि जाइ छै, ओ सब किछु बिसरि जाइ छै कि रिश्ता नाता कहाँ यऽ, के हमर अपन यऽ, के पराया यऽ। एगो कहावत छै कि लोभस पापस्य कारणम, लोभ ही पाप के कारण होइ छै। ओनाहितो भी कहल जाइ छै कि चोरी के धन मोरी में और पाप के धन प्रायश्चित में जाइ छै। चोरी के धन, पाप के धन, बेईमानी के धन, ई सब धन नहीं टिकै छै। ताहि दुआरे अहाँ जे कमाइ छी उएह पाइ टिकत, उएह धन अहाँके टिकत। केकरो साथ छलबाजी बेईमानी केलासँ, केकरो जमीन हड़पलासँ, केकरो खेत पथार हड़पलासँ, केकरो पैसा बेईमानी केलासँ मतलब अहाँ अमीर थोड़े भऽ जेबै। आँय, ओ सब दिवाल ज्यादा दिन नहि टिकै छै। ताहि दुआरे दर्शक बंधु अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ बस इएह निवेदन करै छी कि जे गलती एहि वीडियोमे चुनालाल जी केला हन, अपना रिश्तेदार सबके धोखा देलखिन, हुनका साथ छलबाजी केलखिन और हुनकर जमीन हड़पऽ के कोशिश केलखिन, एहन गलती अपने सब नहीं करब। दर्शक बंधु इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है AM film production, एकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और मैथिली कॉमेडी ढोरबा हमर सबके फेसबुक पेज है, एकरा फॉलो करब। बस एहना एहना ज्ञानवर्धक वीडियो, मोटिवेशनल वीडियो देखऽ के अहाँके हर दिन मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।